हेलो हेलो दानू। हाँ बोलू ना। कतऽ छियै? हम कतऽ छी अहाँ? नेबै मिल। ई मिला हम अयबै, अहाँ अयबै नहि? हमहूँ एबै, आबू ने अहाँ मिलो पटलिए पर। ए वही अड्डा पर? हाँ अड्डे पर मिलै छली चबरीन चाहल। हेतै, हम आबै छी, अहूँ आबू नी से। लू आबै छी लू। जल्दी चलि आयब। हाँ एली लू। चिट टीम लगा दी कभी फोन चली अभी तोड़ित नहीं एलै। ओहि हाल बैठ दे, आबै वो आबै है, आबै दे छी हाल बैठ अपने एतै। लूडो लागी है। चलि एलियै। अहाँ बड़ी देर से बैठल छियै, कभी तऽ एलियै? बहुत ठान आयल भेली हमरा। ए बड़ी खान चलि आयल छी, कहू केना छी? बहुत बढ़िया छियै, अहाँ बिना मन नहीं लागी। अहूँ तऽ खाली जे ने से बोलैत रहै छी, अहाँके केला नहि मन लागत? अहाँ रहै छी हठो बरदम बिजी में। कोन बिजी नहि लै छियै, यहाँ रे बतियाइत रहै छियै। ठगनी हमर एतने नदल। आ ये एकटा बात कहू, अहाँके तऽ गानो नहि होइए अच्छा से गाबै, तऽ कोनो गाना गेलकै केना के गाबी तब? तेरा माँ बच्ची भेटे मुलाकात करला ओहने गाना नहीं जे छिताइए दू न तब। मानू बजाओ जाओ। तेरा नहीं बजायब अहाँ फोन तरी तो भी नहीं मिटवाला, ताहि दुआरे हमरा तऽ यहाँ नहीं बजाबू। हे एहन बात नहीं बाजू, कहि दै छी अहाँ से हम बहुते प्यार करै छी, बुझलियै? तऽ एहि दिन नहि अहाँ रहली मिल। हाँ तऽ पहिने मिलै छलै, पहिनका छलै, अखन तऽ हमरा बिरक पर अहाँ से हम बहुते माया करै छी, अहाँके हमरा पर विश्वास नहीं होइ है? ताहि दुआरे एना तऽ मोड़ी घुमा लै छियै। बाप रे भाई, तऽ फोन नहि उठबे कई दिन से हमरा ई साला बुझाइ तोतरा बा, कथी कऽ देलकै नहि कऽ देलकै। बाप रे बाप, फोनो नहि हमर उठबे, बुझाइ एकरा सबके दुनू के कोनो चक्कर तक्कर चली कि कथी, समझ में नहीं आबी। सालो नहीं लगलै, बाऊ बाऊ ई हमरा छोड़ के चलि गेल। बाप रे बाप, बुझाइ हमरा जाय पड़तै आब खेत उत में देखे एकरा लागी, ई भेटबो नहीं करी है। जाइ छी जामुन गाछ लग, एकरा दुनू के हम देखले छलियै एक दिन, जाइ छी फेर आइ एक बेर चेक कर, एक साल भऽ गेलै। आइए अहाँके एको गो गानो नहीं अच्छा से गावल कि हम छी, मतलब दिमाग खराब कर केना के गाबती आइ? केना के गाबतै? अहाँ सब चिकन तऽ हमर पहिनका बॉयफ्रेंड छलै, कते बढ़िया छलै, हमरा घुमबऽ लऽ जाइ छलै, जे कहै छलै से हरेक सामान पूरा करि दै छलै। अहाँ जे चक्कर में पड़ि के तऽ हम पछताइ छी, हमर जिंदगी। हम नहीं चलै छियै, कुछो नहीं करै छी। बढ़िया हम डेटबाल करै छी अहाँ। चुप, एगो गाना गाबले नहीं होइ है, ततरा छी लेल हाबो कला हाजी का। चारि चुमा अहाँ लऽ जाते पीडा थियली, चाउमीन थियली, ए डोलडप्पा थियली, तैयो हमरा अहाँ बिछेल जाइ छियै। कहै छी बेसी नहीं बाजू, दुई थप्पड़ लागत नहि। एना तो आदमी मारी आइ, तू न डोर हाथ टूटि देली तब। अहाँके करनी टूटल देखुन तऽ मारि नहि खायब। अहाँ जरे जे छौरी होतै पड़ल नहि तकरा किस्मत होतै फुटल, अहाँ सनक आदमी जरे पड़तै, हमरा नहि अहाँ जरे रहक, बुझलियै? केने के गाना गाबै है? वादा की है? वादा क चल चल बदल दिल हमर जिंदगी झंड कर देला। आ वादा क की सब देखी तऽ उ छौरी हमरा करी किया हमरा वादा करले चलक कि हम अहाँ बिना केकरो साथे नहीं रहब। आ देखी तऽ बाप रे भाई तोतरावा बिल्टुआ छौरा ओकरा साथे चौरी में बतियाइ चलक। आइ जाइ छी ओकरा घर, हम देखी न झगड़ा नहीं लगेली तऽ फेर हमरो सार नाम बदल देते सुमित। देखै छी आइ बजर खसवा के कहलिए एसी लगा दिए लागी त ई कूलर आनि के धऽ देले है, मारे गर्मी लगी ए हवा में कथी होते कुछो होते। आबे दही आई तब एकरा देखबी छी निमन से नटंकी वाला के, की कहबू कुछो कर तू कुछो, नटंकी रही खाली हमरा करी। सबके घर वाला कते बढ़िया जे जे कही से से आनि दे है, एगो हम कहली एसी आने लागी त ई कूलर आनि के धऽ देले हमरा लगी, न हवा लगी न कुछो। आया भरि दिना कूलर के हवा खाइत रहै छी। कहले छलिए एसी लगावे लागी त कूलर लगा देली, एको राति हवा लगी है में। ए पहले कहले पंखा छोड़ के कूलर ला देला, कूलर छोड़ के एसी लगवा दे। अहाँ के तहिए कहली एसी लगाओ, हम कूलर नहीं लेबे, अहाँ जबरदस्ती कूलर आनि देलिए। विदेश में कमाइते कमाइते हमर हड्डी डाल के टूट गेल हवा, आ अहाँ के एसी आ कूलर पर मन जाय हवा। आ देश कमाइते कमाइते हमर डार के रीढ़ दुखाय हवा। ए जानू एगो इहे कमाई देखी त हम की करी देखने छियै कते बढ़िया दे त कूलर छै तोरा लागी किन के लाग देले। हवा लगी है, हवा नहीं लगी है, नहीं हवा लगी है। एमे तू कथि कहै के चीज स्विमिंग ऑफ कर देने, हम नहीं कुछो सुनी छी, हमरा एसी आनि दो। कत से लाइब दिए? कत से? जत से आनू। ए जत से मतलब हम कुछो क के लाबू एसी। हां त कथि चोरी कली केकरो घर में की? जाओ चोरी करू लेकिन हमरा एसी आनि दो। हमरा पुते एसी उसी नहीं हाथ लावल। त देखै छी अहाँ के खाना कोन बना के दिए खाइला, ओने रहो। खाली खाना बनबा के धमकी दै छै। ना, एकरा कथि के धमकी देब? हमरा लग कथि से कथि के धमकी देब? हे ओना नहीं बाजू लाइव देबे के एक एगो हथियार ही नहीं। अच्छा एसीओ लाइव देब टेंशन नहीं। त एसी लाइव तू आरो सब ठीक है ना? बैठा दू कनका बढ़िया से आई खाओ वहां कूलर के हवा। एक त कतो से आबै छी त पानि उन दे दै छी अहाँ हमरा। ओ ओ एनी आबत ए एनी आबत ना की बात कथी भेलो? एनी आब दे जाई के हसू दे आगे दे एनी आबत कथी भेलो? तोर भाई ह ना ई काला छोड़ के बात कर ना। ओना भेला कोई छी आय तोर भाई ह ना कथी करला मालूम है? कथी केल करे? हमर लव के छीन लेला। रे तोर लव के छीन तो काट देबे हंसुआ से की त कथी है तो ओकरा से जाओ ना छागो ना ओकरा केना ओना करै छी बोल कथी भेलो? चल कत कैसे जाइला कत तो अपन भाई के बोलावा जल्दी से। हम बोलबै छी जल्दी बोलावा। अच्छा ठीक है हम फोन करै छी ओकरा बोलबै करके बोलवा की तोरा क देलको? हमर लव के छीन लेलक छोरा साला तो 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 तोतरा है एक त भैया 9 टा के हन बबजेती कर ले। चुप उ त धिया पुता है रे। धिया पुता बुझाया ओ खेत में हम देखली ग पटरी पर देखली ओकरा तो देखली। हां ठीक है आवा दे छारा के हम तरसी फायर दे जल्दी बोलाओ ओकरा। हेलो रे बिल्टू। अच्छा बुलाओ तो ओकरा बिल्टू साला बजे छै केला ना है खेल करे है दिमाग में कथी भ गेल तो बजे छै केला ना रे बोल ना रे बजे छै केला नहीं रे नहीं बजे है बजबो नहीं करे हैं कहै छी तोर भाई फेर कथी करबी तू हैं यार नहीं उठबे फोन त हम कथी करिए? नहीं उठबे तो कैला हमर गेल छल हम असिला हैं देखै छी हंसुआ कटबौ सीधे दुन्नू के त दुन्नू के काटी गलती। हां दुन्नू के कटबौ। आय अहाँ समझावे नहीं छै बिल्टुआ के कि कुछ हम समझाबै छी एक नंबर के अहाँ के कोई जकरा से प्यार कर छी उसके उ केहन रहबे से ओकरा से दुन्नू से लव कर के ओकरा से एकदम फचिएबे करू पहला तोर भाई से फचिएबो। हां तो जो फचिया लियो मेरे जाय छियो ना जल्दी से बोला के ना दुन्नू के कटबो से बात। हां तो जे मनुष्य कले जो हां से कह दे छियो छौरी के नहीं कुछ कहते अभी हम हमरा देव के काटे या खोटे। आया केहन भ गेले लबरा लुचा छारा आ त कथि भ गेलै? कोनो प्यारे करही नै कोई और काम कालर पकड़ लेबे। देखू त गांव समाज में अते इज्जत हवा हमरा तैयो वही तो काला को छौरी के कहे के चाही छौरी के आनी से दू दू के साथ दिल के साथ खेलवाड़ कर। अहाँ त कुछ बचबे नै कछि मार ले भेला ने ओइ छारा के हम केना मारी? अहाँ पिछाड़ी हमरा नुकाय छै हम जाइ छी ओकरा से लड़े मार पीट कर। ए त मार दे में लड़ू ने अहाँ ने समझाउ। हां अहाँ के भाई त अहाँ नहीं समझाउ हम ही समझाउ सबके। अच्छा चलू आब दी ओकरा ऐते नै तब ओकरा बढ़िया जका दू चार घंटा छौरी के धोइ के चाही और ककरो गलती आब दी केनका ओकरा बिल्टुआ के आब दी चलू त डरा दाबी चली पाठू ने बैठते डामुन डाटल दाइ टेटला मम्मी त तेहन बात हबे ना ये अपन बेटा ते ठमडाइए ले तियान दिन त अटल बेटा देबे नहीं चलते टोटल में टानल आब। कति खान हो गेलक हमरा एक भोरे से बैठल छी आम के गाछी लग एको गो त आमो न गिरलै है आ धिया पुता अबै छै न त कते आम बीछ के ल जाइ छै अभी न गिरे छै धियो पुता न एको गो अबै छै। अब जाइ छी त खाना उना खाए आबे बड़ी खान से बैठल छी गाछी लग जाइ छी। हां यहा ल छियै। हां यही लग छी आमे गाछी लग छी भोरे हमरा से। बौआ के नहीं ठमडा बैठियै। कोन बौआ? अटला ठुमित भैया थिए। हां कथि भेला हसे? ई ने हम तरी जाबो ना त हम बैठल हम लेल छी। हां ई पाटो जाइब त दाना दाबी थाइल। हां गाना गबैत ल। हां तो गाना गलके त की हो गेलै त गाना न गतै त अटा ठमडालु नहीं होत ने त हम पाटो दे टाइट जाइब हम काट देब गाना गतै त काट देबै या बे बीच में टीचलो त बीच में आके कथि क देलक हमरा कहब खोल के तब न बुझबै जे कथि बेलक से हम लभल तरी बैठल। हां या भैया बीच में दाना दाबाला त यहाँ सरेह में लभर जोरे जाइ छी बैठे आय सरेह में कहीं लभर जोरे बैठलै या।